अही कैमरा में लोग घुस जाए है तो हीरोइन बन जाए है ना। है। कोन बात है घुसिए? कोन बाटे घुसिए? एहि लए कऽ शूटिंग होइ है, वीडियो बने है, कि एहिमे घुसै नहि है लोग। तो बनाओ ना था। Come on, let's go. No, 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 not here, not here. In your village. Come on, come on, come घरे on, चल, guys. घरे चल, Come on, घरे। let's go. क्या देखियो, ये हमार गांव घर है। Village, Nojpur. Nachpur, Nachpur. Nice, nice. Madam ji. Thank you so much. Thank you, thank you. कुर्सी लगाओ ना तब बैसू। मैडम जी, हमरा भी एक बेसी सोचबै के साइड कर। सोचबै, रे छोरा रे, मार तो किना बैठल रे दली छी। लू बैठ। It's okay, it's okay. You sit. कथी कह के बैठा? मैडम बैठा कहे, बैठो कनी, घुसके के बैठो। ये घुसकू ना, हमरा सबके बैसा दू ना। Okay. अहाँके थोड़बे कलाकार बन। Okay, I know I speak little bit of Maithili language. So, अपन अपन टैलेंट देखाओ। हम खनखा खींचे छी और काल्हि से हम फिल्म शूट करबै। ये आब तो हम इंग्लिशो बुझऽ लगलिए। कहलकै कथी जे यहाँ सब अपन अपन करू, हम कनिका शूट करै छी, काल्हि से शूटिंग होतै। तऽ हम कोनो नहि बुझै छियै, मैथिलीए बजै, इंग्लिश टाइप के बुझलियै ने। दुर जा तऽ ओतऽ काल से कैला बौक जकाँ छलियै बैठल। चुप ना तू सब। तब भाषण करै छै मैडम, कथी कहै छै सुन ने पहिले। हाँ हाँ, कह। ओके, हम इंटरव्यू लै छी सबसँ पहिले अहाँ। सबसे पहिले आ कैमरामैन। ओके, अहाँ एकरा कहू, हम अहाँके बच्चा के माय बने वाला छी। आ ताहिके बाद then you say to her, हमहूँ अहाँके बच्चा के बाप बने वाला छी। ए, हमहूँ एकर बच्चा के Okay, बाप बन। okay, wait, wait. Okay, roll, camera, action. काथे का हुआ हकना? Cut, cut, cut. No, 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 not this tone. This is my tone. अहाँ अपन tone में कहू न, प्लीज। ये अपना टोन ने? Yes. Maithili में बजू ना, मैथिली में। Yes. ये मैथिली में, हाँ, ये अपना टोन ने। Yeah. हाँ, ये हगना हमार प्राणनाथ, हमार राजा, हमार दिल के टुकड़ा। हाँ। हम अहाँ बच्चा के मतार बनऽ चाहै छी, मम्मी बनऽ चाहै छी। No, no, no. हम अहाँके बच्चा के माय बनऽ चाहै छी। Okay, से। ए हगना, हम अहाँ बच्चा के माय बनऽ वाली छी। कलकतिया वाली, सुनू ना, हमहूँ अहाँ बच्चा के बाप बने वाला छी। Yes, cut, cut, superb, superb. You guys are very talented. I love it. I love it. नहीं टासा, नहीं टासा, हम हीरोइन सबके छक्का पंजा देखाबै Yeah, छियै। you two are selected. Congratulations. Now you come here. Yes, you please go inside, please. छोरा के नहीं होई। ए, स्थिर से आउ ना। हमरा नीक से। हट न, हटै छियै। Okay, lightly, lightly, please. Okay, your dialogue is हाँ। हम तुम्हारे अंदर इतने छेद करेंगे, इतने छेद करेंगे कि तुम कंफ्यूज हो जाओगे कि सांस कहाँ से ले और कहाँ से। Yes. ऐसे yes. भी करना पड़ेगा। Yes, like this. हाँ, कही। खरू खरू, yes. Okay, camera. ए, इसमें बोलना है एमे? Yes, एमे बोलना है। Yes. Okay, roll, camera, sound. हे, हम तुम्हें इतने छेद करेंगे कि तुम कंफ्यूज हो जाओगे कि सांस कहाँ से ले, कहाँ से करें। Cut! Oh my God! Thank you, thank you. Oh my God! Congratulations, you guys are selected. Realistic acting. Okay, Thank you, you. go inside. You come. Thank Hey, you. lady, Select beautiful lady. Wow, you're really beautiful. Okay, अहाँ के कह के है, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। Say. Okay. I start. Ready? Are you ready? हाँ। Okay. Roll, camera, action. कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बम का जमाना है, उड़ा दो साले को। हाँ। Super, cut, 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 cut. Select हो गया। Select you guys. Congratulations, congratulations. So today I'm going. I'm coming tomorrow, okay? मतलब हम आइ जाइ छी, खा लेबै। अहाँ सब अपन तैयारी खैने रहब और काल्हि सब फिल्म शूटिंग शुरू हेतै, बड़का कैमरा होर्डिंग लगतै अहाँ सबके। Okay, and my film name is ये मतलब गांव के नाम नोचपुर। नोचपुर, खैला। नोचपुर। खैला, खैला। Nochpur in this village name? आ, कथी भेलै नैनटा ने कहाँ ने धिया पुता सब जे होइ जे तऽ सियान बाट बाट होइ जाय तकरा नोचि ले देह हाथ न छोड़ि ले ताहि पर बाटे बाटोही नाम धेने है नोचपुर। ओके। हाँ। तो फिल्म के नाम होतै नोचपुर में नोचा नोची। नोचपुर में नोचा नोची। How this? आ धन्य छी। Oh my धन्य God, छी। thank हमरा you. गांव के नाम पर फिल्म हम बना रहल छी। नोचपुर में नोचा नोची फिल्म स्टार्ट फ्रॉम टुमारो। हमर रोल कथी करत? आ दीवाना। दीवाना। Yes. Madam, हम you heroine. हम You हम elder heroine. हाँ। You elder hero. नहीं, elder heroine. Side side role. यहाँ बच्चा के मतार छी। Okay, okay, bye. I'm coming tomorrow. You guys are be ready, okay? Okay. Thank you so much. हे मैनेजरा चाय पिए वाला कहे ना चाय No, पी no, का no, जा। no, no, no. I need coffee, not chai. Coffee. Yes, yes. Come on. Coffee कही बनबा, कॉफी कही I'm बनबा। coming tomorrow, okay? Bye, guys. Okay, flower. Bye. आय, हम तो मैडम के दीवानी हो गए। प्रैक्टिस करबै। अथी बनेगा हीरो, हीरो अथी बनेगा। हे सुन सुन, सब गोरा अपना अपना घर में जो ये हक ना ये अहाँ हमरे घरे 10 मिनट भरि राति रहब आ दुनू गोरा प्रैक्टिस करब। काल्हि खुमा जखने मैडम या त फिल्म के शूटिंग करत त गर्दा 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 उड़त। हम जाइ छी कि ना सैलून में हैंडसम बना। नोचापुर नोचपुर में नोचा नोची। कहू ना। कैमरा रोल एक्शन। मेरे करण अर्जुन आएंगे, आएंगे मेरे करण अर्जुन, आकाश से आएंगे, धरती के सीना फाड़ के आएंगे मेरे करण अर्जुन आएंगे। कथी भेल? नहीं भेल। तो केना कहतै? भीतर से हाँ। इमोशन के जगाओ। हाँ। भीतर में जो जानवर बैठल है ना ओकरा जगाओ। हाँ। एना कहते आएंगे आएंगे। बा कोरही बा कोही के अहाँ जगेलिया कि जानवर के कि सुतेलियै या? अहाँ के कहलियै ना के कहू, मतलब जोर से कहू। जोर से। हाँ। कैमरा रोल एक्शन। झाक झाक, मेरे करण अर्जुन आएंगे आएंगे आएंगे। अभी तक आधे पेड़ा में था के करण अर्जुन। ये यहाँ के देखियो ओवर एक्टिंग कर लो, ओवर एक्टिंग। यो ओवर एक्टिंग कॉल के नहीं करला। ई के चक्कर में तो हमरो बुझाइ छाट देती। ना नहीं छाटती, बीचे ने कहे खबरदार मेरे करण अर्जुन आएंगे, ये आएंगे मेरे करण अर्जुन, उस दोग से आएंगे, उस आकाश से आएंगे, उस पताल से आएंगे, जहां कहीं से आएंगे पर आएंगे आएंगे आएंगे। आएंगे सालटी तू तो मरंग बाली जगह करे छी, फिल्म के एक्टिंग जगह कर ना, पावर में जोश में। एक बाजी कह कह के देखा दू ना केना कहबै। अच्छा हमर जवाब अहाँ कथी देबी से कहू। उ बात सब छोड़ू, ई जे डायलॉग है। हाँ। तो हिंदी में फिल्म हाँ, हाँ, है। हाँ, हाँ। तो एहि डायलॉग के हाँ। मैथिली में अहाँ वाचन कर दी। मैथिली में? हाँ मैथिली में। हे रे ये रे करण रे अर्जुन रे जतऽ से अबै आसमान के चीर के अबै धरती के उगल के अबै, लेकिन अबै अबै जरूर अबै हमरा गैया आ ये ना कैला मारलियै हमरा। हे भाई हे तू तो फकरा जगह पढ़ै छी, करना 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 कर नीक से मधुर आवाज में बोल, मधुर आवाज। माँ बुढ़िया कतऽ चलि गेलै? माँ यै हे भगवान, ये बुढ़िया के एक रत्ती नहि टांग घर में य रही है, किया न गेलै बुढ़िया के कोन फिल्म के भूत सवार भऽ गेलै। भोरे से तकै छियै आ सोझे उड़ मारने फिरे घर में से, कतऽ चलि गेलै? ताकते ताकते परेशान भऽ गेली। गे माय गई, काल्हि मैडम अयती ना तऽ हम कोन डायलॉग बजबै? हाँ ई वाला। साहब जी नहीं भेलै अनंग। साहब जी हमें थप्पड़ से डर नहीं लगता। हे भगवान आई बाजी। साहब जी हमें थप्पड़ से डर नहीं लगता, प्यार से डर लगता। कथी प्यार से डर लगी है? भूत लग गेल है आय? बाप रे भर गांव में जत्ता जाइ छी तत एक्टिंग के सब भन भनाई। कथी एकटा हमें बकनाइर छियै, हमें पागल छियै आय? कतऽ से उ विदेशनिया मौगी चलि आयल है आ कथी एकरा सबके पट्टी पढ़ा देलकै की जान गेलियै? आय हमरा दूटा गारि पढ़े त पढ़ ले बुझली, लेकिन मैडम के बारे में जब कुछ कहली ना जेनी से कह के ध देब। ये ना ये ना कथी जेनी से कह देबी? आ कथी नहीं करती आई? यहाँ के बाप ना है। हाँ हमार बाप के लिए प्रैक्टिस करला, हम अकेले कर छी प्रैक्टिस। हे भगवान मर जाऊ के हम कथी करू की जान गेलियै? सब बीच में डिस्टर्ब कर दी। हाँ फेर से करै छी। हाँ धक धक करने लगा मोर जियरा डरने लगा सैया भैया छोड़ना कच्ची कलिया मोरना। तेरे मस्त मस्त दो नैन मेरा दिल का ले गया चैन, तेरे मस्त मस्त दो नैन माँ? मेरा दिल का ले गया चैन। माँ? है तो तेरे मस्त मस्त दो नैन मेरा दिल का ले गया चैन, मेरा दिल का ले गया काका! चैन। हाय दिमाग ने मार तो कान कचर में गोजी निकाल दे तू। हाँ ये कथी करै छी अहाँ यै? तोरा दिमाग ने है प्रैक्टिस हो रहल है से। है मौगी कोई दो छो चुप चापे घर जो हमरा प्रैक्टिस में जे बीच ने डिस्टर्ब कैले तो हमरा लाइफ के सवाल हो कुछो हिरिंग भिरिंग भेलो एके बाजी बीचे बीचे चीर देबा। ठीक भेल? हाँ परफेक्ट है।